कथी भेल ये? बाप रे बाप रे। बाप रे बा, ये कथी खा के एलिहन? ये कथी खा के एलिहन? यौ कहाँ किछु खेलिए रहे। तऽ एहन सरन सरन किया पदै छियै? देखियौ, कटहर के कोफ्ता खेलिए। हाँ। आ केला के बड़ी जे खोटने रहे ना, हाँ। उहे दूगो खा लेलिए। बाप रे। केलिए मने बकरी वाला जे मांस नहीं रहे से खा लेली, दूगो पीस लऽ कऽ, तखनी से गैस बनि गेलै। सुन ना, तऽ कहती तऽ रास्ता में दवाई बीरो करा देती ना। आँय? नहीं नहीं, एहन कोनो बात नहीं छै, चलू ना। अच्छा। दू चारि बेर छुटतै तकर बाद ठीक भऽ जेतै। अच्छा चलू, कोई बात। चलू चलू। चलू ना, चलू। आब की भेल ये? देख देख देख, बाप रे। ये उतर उतर, ओहि पर से उतर ना ये। देखियौ, ई की कहि रहल छी अहाँ? सिया के सामने में कहीं एना पदल के हन। देखियौ। एक बेर हवा छूट गेलै, कोई बात नहीं, दोबारा फिर किया छोड़लिए? ला शर्म एको रत्ती अहाँके नहीं आबै है। सुनू ना, कोनो कोनो दोसर कोइ सुनलकै? अहाँ घरवला छी। देखियौ, पति होइ छै जीवन साथी, हर दुख सुखमे साथ दै छै ने। आँय, आब छुटि गेलै हवा, हम तऽ अपने खुद विपत्तिमे पड़ल छी। हम कोनो जानि कऽ छोड़ै छी अहाँ लग? चलू। बाप रे, सुनू ने हे। हाँ। आब लेकिन नहीं छोड़ब। नहीं नहीं, आब नहि। घर पहुँचे को तऽ माय बाबू सब इंतजार करत होते घर पर। अच्छा चलू ने, आब नहि छोड़बै। की करै छी? चापने रहू, अगर छुटबो के कोशिश करते ने तऽ चापि लेब। अच्छा ठीक। आब की भेल? आब नहि लागै छै चपैते। रुकू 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 रुकू, आराम से आराम से। बाप रे, है उतर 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 उतरू, एहि पर से उतरू उतरू उतरू। देखियौ। ए नहीं, सुनो, पहले झाड़ा फिर क्या जाओ, इधर बंद बात है कर कतौ पर जाके बैस जाओ, झाड़ा फिर लब आ तकर बाद गाड़ी पर बैसब, नहीं तो हम गाड़ी नहीं चलाब। साला पता चलते कि गाड़ी चलाते चलाते बम फटाका में गाड़ियों सुधे हमहूँ नहीं उठ जाब। देखियौ, सुबहमे उठलियै ने तऽ दू बेर गेलियै बिदागरी होइसँ पहिले, लेकिन अहाँ कहै छियै आब जाइ लए तऽ पानिओ तऽ नहि नजर आबै छै, बुझाइ छै। अरे पानि नहि होतै तऽ की होतै? घर पर जाके धो लेब, पैछुआ कऽ लेब। ठीक छै, आब अहाँ कहै छियै तऽ हम आबै छी। जल्दी जाओ आ जल्दी भऽ के आबऽ, लेट भऽ रहल है। बाप रे बा, केहन मौगी से हमरा बियाह भऽ गेल से नहि जानि। साला पैद पैद के नाको दम कऽ देने है। तऽ कते देर से झाड़ा फिरे में ये भेल। आय भेल? कते टाइम लगत? बाप रे, एक तऽ दहेजुआ गाड़ी देलकै, गाड़ी लऽ के एली, कहलियै कि चारि चक्का ओते छोड़ि देलियै, मोटरसाइकिल से जाइ छी जे सवेरे पहुँच जायब। ई सवेरे की पहुँचबै? सवेरेमे तऽ आओर पदढनकी मौगी जे लेट लगा रहल है। रे बाप रे बा, की करू नहि करू हमरा समझमे आबै। ई तऽ रास्ता पेड़ामे छोड़े है तऽ चलतै, आ कहीं जे धोखाधड़ी से घर पर हवा छोड़ि देलकै तऽ बाप रे, हमर नाक कान कटि जायत, इज्जत प्रतिष्ठा सब हमर नीलाम कऽ देत। चलू। भऽ गेल? हाँ। अच्छा ठीक, बैसू। सुनू ने। हाँ। पानि नहि छलै कतौ तऽ छेछारी काटि लेली। अच्छा चलू ने, कोई बात नहीं, घर पर। ठीक छै। घर पर बोला, बैठू। चलू। चलू, अकने रहू, हमरा कैस के। हाँ, नहीं नहीं रह। रुकू ना। आब कथी भेल? आब कथी भेल? रुक जा, रुक जा। बाप रे, ये एना करू, अहाँ पैदले चलू, पैदले चलू, उतरू उतरू, अहाँ पैदले चलू। देखियौ। जब अहाँ झाड़ा फिर के लिए अखने तुरंते, तऽ फेर केना हवा छोड़ि देलियै? देखियौ, हम कोनो जानि कऽ छोड़ै छियै? पता नहि किया छुटि जाइ छै से। भगवान, ई की करू नहि करू से नहि। देखियौ, आब हमरा तऽ छोड़ो देबै तऽ लोक अहीँके दूसत हँसत। आब की करबै, चलू ने घर पर गेलाके बाद ने कोनो के उपाय करबै। किया ने किया छुटि जाइ छै। बाप रे, चल चल तू। आब केतबो हवा छोड़, बीड़ी छोड़, फटक्का छोड़, आलू बम छोड़, लेकिन आब गाड़ी नहीं रुकतो। आब सीधे घरे पर जाके हमर गाड़ी रुकतो। बैठल रह, बैठल रह। चल, घरे पर जाके गाड़ी रुकते। अब एन्नी ओन्नी में कतौ नहीं गाड़ी रुकते। यौ सुनू ने, सुनू ने। आब कथी भेल? आब कथी भेल? बाप रे बाप। है, उतर उतर उतर। सबसे पहले हाँ हगू, सबसे पहले बैठो। देखिए। बैठो। एतऽ पहले हेग लिया। जब तक पूरा पेट के गुण साफ नहीं होत तब तक अहाँ गाड़ी पर नहीं बैठू। बढ़िया तरीका से हगू हगू, हम पर्दा लगा दै छियै धोती के। अच्छा, फिरलियै, आब नहि लागल छै। तऽ नहि लागल है तऽ तखनी से किया पदै छी? एक बेर जब झाड़ा फिर लेलियै तऽ फेर दोबारा किया हवा छूटि रहल? पेट में कोनो गड़बड़ी है? की पता। चलू ने घर पर, हमरा दवाइ आनि देब। बाप रे, ये कहीं अहाँके बचपने से तऽ नहीं बीमारी है पदे के? नहि नहि नहि, रातिमे खस्सीके मीट खेलियै ने, ओहे पर हमरा बुझाइए पेट ए फूलि गेल। भगवान, ई दिन देखे से पहले हमरा तो उठा ली त, उठा ली त ई दिन देखे से पहले। सुनू ने, कोइ आबि जायत केनहुसँ तऽ कहत कि मंगलाके बहु पदनी छै। चलू ने, हमरा लाज लगैए। सुन, कान खोल के सुन ले। रास्ता में जे करे छा जे कर, कोई दिक्कत नहीं। बात हम ही बुझबे, अपना दिल के बत्था दिले में मार के हम रह जेबै। लेकिन घर पर जे जइहे तो चुपचाप बर्दाश्त केने रही है। केतबो पदे तो नहीं होतो तो कपड़ा ठूस ली है, लेकिन बर्दाश्त कऽ के रही है। ठीक छै। चल। बैसले? हँ। बौआ आबि गेलै, बौआ आबि गेलै। तू जे है पहिले भागल ह। हाँ। गार्जियन तू छल, सब सामान सब लऽ के नहीं तो हा हैं? अरे ई बराती के साथ केना तू राति में भाग गेल हो? रे बौआ, और हमरा केकरा कहलकै- कहाँ से कहानी झगड़ा भऽ गेलै आ पेट से खराब भऽ गेलै। कथी खाना खिया देलखुन तोहर ससुर? कहाँ कुछ छले, खस्सी के मौत छले बनल आ बकरी के। कते बेर अयलै हम तखन से सेवा भगत केलियै ना, तखन से दवाइ आर खेलियै। ततेक लगै छै तिरछा पैखाना। आब हम खाली तोरा की कहितियौ बौआ, ओहिठाम सबके बीचमे आँय? ताहि लऽ कऽ हम आगू आबि गेलियै, समझि के कहलियै जे सामान सब गाड़ी अच्छा पर चुप हो। पठा। पहिले घर में जा खिस्सा कर, अखन परीक्षा दियौ। अच्छा ठीक है, परीक्षा पहले करू। परीक्षा न चलना, सुंदर पुतहुआ हे सोहावन लागे। परीक्षा न चलना, सुंदर बर्दाश्त करना। पुतहुआ बर्दाश्त हे करू ना। सोहावन लागे। परछली पाना सासू हे सोहावन लागे। परछली पाना सासू हे सोहावन लागे। जा। देखी देखी। रे, की महकल रे? मैं गे आँय? ए पेट्रोल के मोबिल ए, गाड़ी के मोबिल बुझा जरि गेलै। रे। उहे महकै है। चकठवा तऽ एने जरि गेलो तऽ पेट्रोले पंप पर ने तू ठीक कर लती रहे, ओकरा चेक करवा लती रहे। नहीं, बर्दाश्त करू। देखै छै मियाँ बाबू है कन सामने में ठाढ़। देखी। आब नहि छोड़बै, आब नहि। करी ने जल्दी पड़ी छी। काकी सब कतऽ गेलो गे? रे सब की दोसर के बियाह में तो नटुआ बन के नाचे छलही, आइ तोहर बेटा के बियाह हो तऽ कोई आबै है गीतो गावे ले? केना अथी करै छै। आँय? रे बौआ, सब आयल छलै। दै छौ दहेजबा गे भिख मंगा के बेटी, थारी न देलकौ दहेजबा गे भिख मंगा के बेटी। नहि देलकौ चाटाइ, नहि देलकौ बिछाउन, नहि देलकौ चाटाइ, नहि देलकौ बिछाउन, नहि देलकौ पियै ले लोटा गे भिख मंगा के बेटी। नहि देलकौ तोहरा दहेजबा गे भिख मंगा के बेटी। थारी न देलकौ दहेजबा गे भिख मंगा के बेटी। नहि देलकौ लोटा, नहि देलकौ देलकौ लोटा, नहीं देलकौ गिलास, नहीं देलकौ कुछो दहेजवा गे भीख मंगा के बेटी, नहीं देलकौ कुछो। रे कथी महकै छै रे मंगला? है, अहाँके भेल हाले, जल्दी लऽ चलियौ ने भीतर। देखै छै ई चकठवा तऽ और एहन कते खा पी के लगै छै बाप जिनगी आँखे ने देखने रहै। मैं देखै छै तिरछा पैखाना सब में है मुइत के राखि देलकै हन। गे मैं अच्छा, भेलै, भेलै, गाड़ी जे भीतर चला चल। के लिए है ने हाँ। त रास्ता में हमरा बुझाय चक्का में गुह लग गेलै, उहे महकै है। रे कनिया के उतारने से लागि जेतै रे साड़ी आर में, केना हम कोहबर घर में लऽ जेबै? गोसाई में देवता पितर में केना गोर लगेबै रे? लागि जेतै साड़ी में। देखा देखाइ नहि देलको रास्ता पेरा में जे गुह लगा लेलही गाड़ी ए में। धिया पुता सब छेड़ने छै रास्ता में, ओते हम थोड़ी देखती किए, उहे चक्का में लागल है त महकै हो। तू विध बाध कर न जल्दी। अइलै सुबह के लगना माँ सुबह हे शोभे, एलै सुबह के लगना माँ सुबह हे शोभे, कनिया के बाप सुबह, कनिया के बाप सुबह, एलै सुबह के लगना माँ सुबह हे शोभे। बर्दाश्त किन ऊपर देवालक जल्दी आओ सुबे, बेटा। नीचा पंचालोक सुबे, एलै सुबह के लगना माँ सुबे। राय राय टुनकी बाप लगैया कि नशा लागि जेता गिर पर। उतर उतर उतरो गाड़ी पर से उतरो। आप राय हमरा कथी बच्चे के बर्दाश्त नहीं भेल। उतरो केहन गुह लगा के अइली रे जते महकै छै उतरो रे? पहिले उतरू ना गाड़ी पर से। मैं की भेलो रे? रे कथी भेलो रे? विधो नहि हुआ दै छै का। है, चलू ने भीतरे में विध करबै, कते देर कनिया के ठाढ़ केने रुकू रहबै। ने अहाँ तऽ और लगै छै ना अथी करै छै धरफड़ी बियाह कर। सबटा ही ठाम के बीच छै, भीतर के नहि छै। विध बाद में करी है। हाँ। लोक पहिले सब कनि- देखै छै चारो तरफ से। कहले विध बाद में करी है, पहले सबसे कल पहले कनिया हमरा कनिया के झाड़ा फिरे नहीं आना। गे मैं गे मैं रे नहीं रे ससुरा देखलो एहन हम नहीं देखलो हना आय जे एखन पूरा विधो अहाँ जल्दी करू ना। अखनी तो हमरा कहै छै जे ए कनिया बौआ। के झाड़ा फिरबै ला रे चकठवा टुनकी बात ऐने एकर तऽ ज्ञान छौ तोरा। अच्छा ठीक है, जल्दी कर जल्दी कर जल्दी कर। अरे जे होइया जल्दी विध कऽ के लऽ जइयौ ने भीतर में। हाँ जल्दी लऽ जाइए। लोक सब देख रहल छै, ओहिना मुँह देख लेतै बाहरे में। तऽ लोक सब देखै छै तऽ और सब मिलकर लेना ना जल्दी करना। रे जल्दी कर, जेने बाप तेने बेटा, नहीं कहै छै जेने आंगन तेने घर आ जेने थारी तेने लोटा, दुनू बापू तऽ हमरा माथा खराब केने छै। है तऽ लागल रहू एहिठाम। देखी बाप रे रे की होइ छौ रे? आँय, चल जल्दी कर विध बात कर। कतेक जे छै से धरफड़ाइत रहै छै से रहि जाय। देख बाप रे। देख कतेक। रे बौआ। हाँ बाबू। रे लगैया गाड़ी पंचर भऽ गेलो रे। देखो पंचर भऽ गेलै? आ बड़ी जोर से हवा छुटलो या। यौ हाँ हम नहीं के केना गाड़ी भऽ? देलकै तऽ पंचर केना भऽ गेलै? शुभ शुभ सरे बौआ चलि एले ने अपना घर के आंगन में, बस भऽ गेलै पंचर होले काल्हि बना लीहे गो। गे पहले विध पूरा करना, ई गाड़ी नयका देलकै तऽ पंचर केना भऽ गेलै? ठीक छौ तोरा बर्दाश्त कऽ के रहै ला तऽ बर्दाश्त नहि कयल होइ हो। अपना भरि बर्दाश्त करै छी, छुटि जाइ छी तऽ हमे की करियै? एक तऽ भरि रास्ता पैदते एलै हन, एक बेर झाड़ा फिरा देलियो तैयो तखनी से भोंटी भोंटी केने छा के लाश सर में उठा के पी गेली कि पीछे में ससुर हो आगे में सास हो, अनी से टी फूस फूस केने छा। चुप। तऽ हमे की करियै? छुटि जाइ छी। लाश सर कर पीछे बाबू है, ओ तऽ बाबू नहीं बुझले तब न कहलकै ट्यूब फाटि गेलै। हम रोकै के कोशिश करै छी लेकिन नहि रोकै छी। हे देखियौ हे देखियौ बर्दाश्त कर, देख देख देख, देख। देखो जा। आँय, कहै छै बाबू के जे की बुढ़वा भऽ गेल? उतरू के नहि, उतरू नहि। नहि, नहि, बाप मानै छै। बाबू के की जानै भऽ गेलै? आँय, पेट खराब भेल रहै तऽ कथी लए एलियै नहि पाछू में? बाबू। चक्कर लागि गेलै कि मिर्गी आबि गेलै रे, सार देखियै। रे ए गाड़ी सार नया देलको आ चक्का लगैया पुरान दऽ देने छौ तैं भट भट आवाज करै छौ। बाबू। अच्छा, हाँ। अखन चक्का हुआ दे। की कहिया बहुत शर्म शर्म लगै है ई बात कहे। चल चल अब हम कहबे करबे बाबू के। आ की बात छै? अरे कोनो बात छै, समस्या छौ कोनो? चल रे। बहुत बड़ा समस्या बाबू। हाँ। कहै छियै नि सुन ने। की? बाती सुनू ने यो बाबू छियै नहि बुझलखिन तऽ नहि ने हुनकरा फरमा कऽ अखन नहि कहियौ। बुझलकै फेर बाद में जे घर में जेतै गोसाई के घर गोर लगाबे ले आ गोसाई के सामने में जे पाइ देबै तऽ देवतो पितर गोसा जेतै ने। नहि बुझतै बाबू के, नहि कहियौ ने ककरो, नहि कहियौ ने। अहाँ जानै छियै अहाँ। रे बौआ। हाँ बाबू। की बात छौ रे? ओहिठाम झगड़ा तगड़ा भऽ गेलौ की? नहीं बाबू, झगड़ा लड़ाई होते तऽ हम बर्दाश्त कऽ रे लेतियै। की भेलौ तऽ? लेकिन की कहै जे दू बेर आवाज केलका। हाँ। तू जे कहला ट्यूब फाटि गेलै। हाँ। से ट्यूब नहि फटलै। हाँ। हमर कनिया बदलकै। हट, बाप रे। झाँप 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 कौना। धैर्य रास्ता पाबिते है, केतबो मना करै छै तऽ बर्दाश्ते नहि होइ। तें दुआरे सबसे पहिले एकरा झाड़ा फिरा दह। अच्छा अच्छा, भीतर ला चल, भीतर ला चल, बुझली ना? रे तू जे ई बात कहै छी बाप के से बाप रे बाप रे, झाँप झाँप। अदनी हटिया पेदनी पठिया आनी पदनी कहाँ पाय? हाँ, ई बात, ई बात ए, बोल छै। ए, जल्दी चल बाप के। तऽ कथी कहिए मौगी एहन पद ढन के पकड़ा गेलो। ए, जल्दी चलू ना। आँखि में पट्टा भीतर देने चलू चल ना जल्दी। ए, जखनी गेलो देखला। धीरे धीरे चलियो कन्या चलबे भीतर। ससुर गालिया हे, ससुर गालिया हे, भैंसुर गालिया। जा, की भेल गे? बाप रे। रे ले। बंगला, आब एहिमे अगरबत्ती मोमबत्ती के जरूरत नहीं पड़तो, खुशबू पहले से दऽ रहल हो बढ़िया। रे, गाड़ी के लऽ जो आ जो। बुढ़वा धुआ। के नीक नहीं होते। लड़की देखे ला गेल छले कि माछ भात गेल छलो खाला से झाइ पद ढनकी मौगी हमरा गला में बांधि देलक। रे चुप ने रे। अखन तऽ शुरुआते भेलै हन, भरि रात की करत से नहि अरे जान। अरे तार मारबो एक थप्पड़ ना। ए ए, बेसी पीस खेलिए 10 20 टा, कोनो खानाइ खानाइ होइ छै ना। ए चुप ने, मार मार अथी सब तोड़ि दो। चल रे चल। दुल्हन धीरे